आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते, कहीं दूर परियों की नगरी में चलकर मोहब्बत का एक आशियाना दिखाते, अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते। ई की करै छी मुखिया जी? हँ? अरे की करै छियै? की करै छी? बैसू बैसू बैसू। मुखिया भऽ कऽ एना करल जाइ छै? ये की कहै छी, अहाँके जखन से देखलहुँ तखन से नींद के नींद और चैन हमर दोनों उड़ल है, उड़ल या बेचैनी मन में भऽ गेल। उड़ल या तऽ हमरा लग की करै छी एना? एहि दुआरे अहाँ ने एते बात बाजलहुँ हन कि देखियौ अहाँके आ हमर है दुनू गोराके देखै छियै सेम मिल रहल छै। हमरा तऽ अहाँमे जोड़ी खायके चाही। आँय? किया हमर घरवला यऽ से अहाँ लाज पर हम करू? हम तऽ हम तऽ कहै छी ओहि घरवलाके रिजेक्ट कऽ दियौ, मतलब ओकरा छोड़ि कऽ आ हमरा साथे यहाँ। हम किया रिजेक्ट करब? हमरा कोनो चीजके कमी यऽ से रिजेक्ट कऽ दियै? देखियौ देखियौ देखियौ, कोनो चीजके कमी रहै नहि। लेकिन अहाँके इन्दिरा आवास नहि मिलल, घर नहि बनेलियै। आ तऽ देखियौ बान्हल बान्हल घर यऽ, बिल्डिंग एकदम अहाँके हाथ लागि जायत फ्रीमे। हम एहन बिल्डिंगके लोभ नहि करै छी। देखियौ एहि बिल्डिंगमे झाड़ो फिरे वाला बाथरूम अलग बनाइए देने छियै, अहाँ घरे से घर बाथरूममे झाड़ा फिर सकै छी, बुझलहुँ कि नहि? आ एकदम कल अहाँके ओतऽ चलबै पड़ैत है, हाथो दुखाइ जाइत है। से तऽ दुखाइ छै। आ तऽ झरना रखने छियै, सोझे टोटीके आना कऽ अमैठ दियौ आ झरझरा कऽ पानि देहे पर गेल, बेसी मेहनत नहि करऽ पड़त, एकदम ठास से खायब, बुझलियै कि? ओनाहितो अहाँके पता यऽ हमर 7 फीटके कनिया छै। अब राजनीतिके चक्करमे रहि गेलियै, ई लोजपा पार्टी, भाजपा पार्टी, ई ढंढन पार्टी, ई लंका पार्टी, एहि सबमे जे टाइम दै लगलियै, एने टाइम निकालि कऽ हमर कनिया भागि गेलै दोसर साथे। हँ, ताहि दुआरे कहै छी। मुखिया जी भोग में उहो के कनिया भागि गेलै? ओ एको रत्ती मिर्चे नहि खाइ छै, हमरा जे मिर्चे नहि। हम कहाँ 2.5 हाथके आ कहाँ ओ 7 हाथके, तब बुझियौ एको रत्ती मिर्च खेतै? तब तऽ बुझाइतो नहि हैत यौ। आ अपना दुनू गोराके तऽ एकदम मैचिंग खाइ, देखै छियै एक नंबर के अपने दुनू गोराके कैटेगरी के छी, एके कैटेगरी। ये तऽ एक जोड़ी छी। जोड़ी छी। ई जोड़ी तऽ अहाँके पहिले लगबाक चाही, लेकिन बहुत लेट भऽ गेलै, लेट भऽ गेलै। अहाँके हम पहिले नहि देखने छलहुँ आ सब फिटिया बहू से बियाह केलहुँ, सालाके ओहो टिकल नहि, ओहो भाइ छोड़ि कऽ चलि गेल। ताहि दुआरे चाहै छी अहाँ हमरे लग रहू, एकदम राज करब, अहाँ राजगद्दी पर बैसब। ओहिके लेके हमर तऽ प्रतिष्ठो जेतै ने यौ। धूर भाइ। आँ? धूर के बैसू। अरे जतेक तालमेल बना के राखबै मुखिया साथे, ओते फायदा में रहब, बुझलियै कि नहि? से तऽ बुझै छियै फायदा में। अहाँ जते दुख काटे देबै ओहि घर में, ओते दुख नहि काटे देब अहाँके। अरे 2 लोटा के दूध लै छियै, 1 लोटा के यहाँ पियाओ, 1 लोटा के हम पीबै, साला के दुनू स्यापो एकदम बम बम करैत रहबै। सही ने? सही में के विचार रहबै? हमरा तऽ मोन 6-5 करैए। 6-5 नहि करू, एके बेर हाँ हाँ हाँ। मरला की बात है, की बात है? अरे कागज भरेले हन, फॉर्म भरेले, ओकरा देखियौ ने औंठा लऽ कऽ हम बिल पास करबा दै छी। चिंता अहाँ किया करै छी, बैसू ने बाहर मे। एक नंबर छै हमर भारत शंख ये अहाँके सब तऽ वंश मानुष ये, वंश कुल्हर ये, हरदम टेंगाई के बेट ये, हरदम कमजोर ये, तुम के पीछे पड़ो। केना नहि रहब, ओकरा विश्वास हेबे नहि है यहाँ पर। एते अंधविश्वास आदमी पर नहि रहैके चाही। एकरा पीछे हम तंग छी, छै आन। हँ, हर चीज करबऽ पड़ै। बुझियौ, आ हम आनबो नहि छियै, देखै छियै आँखि टकाटक चलि रहल है, जे छोटा से छोटा अक्षर के हम चिन्ह जाइ छियै। ई तऽ बड़ी देखते नहि छै, दुर्वश के देखो ओकरा लोग के देखबे नहि करब। करबै एकरा तऽ मोतिया बिन भेलै यऽ। इएह बात छै। हँ, तऽ छोड़ू ने, कोइ बात नहि, ओ घर ओहि साथे छोड़ि दियौ, अहाँ हमरा साथे रहबै। देखियौ, आ देखियौ रहो के बात नहि छै, हमरा चाही हर सुख। एकदम सुख मिला, सुख मिला, अहाँ बम बम करैत रहबै हमरा ई जे घर। मुखिया सब होइ छै ठकनवा, ई नहि सब बादमे हमरा ठकै नहि देबै। ए बात करै छी अहाँ, आँय? मारू जान में ताली आ सोरे कहियो हाँ ठीक छै। अहाँ सब ठकलियै तब ने महल बनि गेलियै। दूर दूर के जनते के बात ई छै। तऽ जनता के ठकै छियै, ओ तऽ ओ आम बात है। आँय, आब अहीं कहियो, एते जे पैसा खर्चा केलियै इलेक्शन में तऽ ककरा से उसरबै? 50-50 हजार रुपया घूस लै छियै से कथी? बुझियौ, आ तऽ लाखक लाख रुपैआ हमर खर्चा भऽ गेल इलेक्शन में। ओ तऽ होइते छै। पैसा हम ककरा सरकार से जियै लै लए? आँय? सरकार देतै? हरमा चौराहा पर बैसल है सरकार। सरकार कहाँ से देत? सरकारे वाला रुपैआ अहाँ लै छियै जनता से। तऽ लेबै नहि, मेहनत करै छियै। अरे जाइ छियै ब्लॉक तऽ कुर्सी पर एकदम डी एम बैसल रहै, सी एम बैसल रहै, सब पदाधिकारी सब बैसल रहै। आब ओकरा जे चाय पानी जे पिएबै, ठंडा पिएबै, कोल्ड ड्रिंक पिएबै, नाश्ता खिएबै, पान खिएबै, कतऽ से अपना जेबी से रुपैआ ओते भरबै से साठन हेतै? ई तऽ आब जनते से थे के करबै। तें हमरा ओते कन्या अहाँके छोड़ि के चलि गेल। की विचार है मनमे, कहू ने मन? हमरा तऽ मोन नहि होइया रहैके अहाँ धोरो, की नहि मन होइया? कथीके अहाँके चिन्ता यऽ? आँय? अरे देखियौ, हमरा साथे रहबै तऽ एकदम राज करबै। अगर नहि हमरा साथे रहै लए चाहै छियै तऽ 30,000 रुपैआ घूस। नहि, हम नहि रहब। हम विचार करब तब हम किछु करब। हम जाइ छी। नहि, नहि। बाबूजी हमरा बुझतै तऽ बोले हमरा पर। नहि रहबै? नहि, हमरा तऽ 30,000 रुपैआ लागत इन्दिरा आवासके, दियौ अहाँ घूस 30,000 रुपैआ। बात हम पूछ लै छी बाबू, की कहै छी? जाउ, जाउ एतऽ से। बाबूजी। हाँ कन्या। घूस मांगै छै। आय। 30,000 रुपैआ घूस। की कहलक है कन्या ये मुखिया जी या? 30,000 घूस। 30,000 घूस? हाँ। ऐ पति केहन छी, हम अहाँके 30,000 घूस दिया है? 30,000 घूस तीन छोर के भीतर में हम अहाँके लड़वा देब। जाइ छी हम डी एम सी एम लग, अहाँके कहब कि 30,000 घूस मांगे है मुखिया। हाँ, शौचालय बनवावे के लिए, वृद्धा पेंशन दिए के लिए 50,000 मांगे है घूस। ई बुझले? बाबूजी की कहै छै, हमरा जेने शादी कर दो, एक रुपया नहि घूस ले। बाबू हो बाबू, अहाँ साथ में कहलक है शादी कर लो। ए मुखिया, ए बच्चा लोग, हम अहाँके छोड़ब न। जाइ छी केस करे ला डीएम सीएम पीएम सबके। अहाँ लग जाइ छी जनता दरबार में, अहाँके नाम के हम केस ठोकम। कन्या चलू जनता दरबार के, मुखिया पद हम छिनवा देब, हम मुखिया पद। ओकर कन्या भागि गेलै तऽ हमरा पटियाबैये। देखियौ, देखियौ सरकार, मनसुखा बाबू, अहाँ तऽ जानिते छियै, अहाँके पुतोहुओ यऽ हमरे एतेटा आ हमहूँ अकरे हिनके एतेटा। हे, कहे के जीवन कि हमर बेटा मरि गया है, हाँ, जब अहाँके पुतहु दऽ दिया, हाँ, से कहू ने, हमर बेटा दिल्ली में खटै है कर। ओ नहि तो सब फिटिया बहू छल, हमरा छोड़ि के चलि गेल, दोसरा मर्दाबा साथे उधरि गेलै। अहाँके तऽ लक्षण है ताहि दुआरे चलि गया। ई कुकुर बानर वाला लक्षण है, ताहि दुआरे भागि गया छोड़ि कऽ। अरे लक्षण सुधारि लिअ, सुधारि कहीं के। हाँ, मुखिया है कि मुखिया के झर है। जाइ छी हम अहाँके नाम पे केस करे ला। चलू कनिया, चलू। नहीं देबै ना? हाँ तऽ नहीं दियौ। अहाँके तीन छोड़ के भीतर नहि करबाबी तऽ हमरो नाम सुखा नहीं। बुझिए, ई कोन बात, ई कोन बात बाजै छियै यौ? हाँ, ठीक बाजै छी, एना नहि ठीक होगा। जाइ छी, चलू कनिया चलू। आ देखियौ अहाँके हम किया जाइ छी मुखिया जी। सुनू ने, एक बेर आओर ऑफर दै छी। एहि ऑफरके अहाँ मानि लिअ, बुझलियै कि नहि? ई ऑफर बार बार नहि आयत। हे हँ, चोरीवला फंड एतै तऽ ओहो सिया देब अहाँके हम, बुझलियै? चोरीवला? हँ, चोरीवला फंड आबैवला हइ कन अगिला महीनामे। ओ। हँ, तऽ अहाँ हमरा साथे तालमेल बनेने रहबै ने तऽ। अच्छा, अहाँ अपन नंबर दऽ देब हमरा। नंबर? हँ, व्हाट्सअप। रुक जाउ, रुक जाउ। हैया, हैया। एखन बाबूजी जिनका नहि कहबै किछु। अच्छा, अरे ई नंबर हमरे है, 77878 वाला सब है। ठीक छै, ठीक छै। जाओ। ए कन्या, की कथी लागे, की कहै छै मुखिया? ऐ की सिखाबै छै हमरा पुतौआ के? हाँ। जाओ, जाओ। देखू, बहुत सारा शरीर गलत केलू हन। चलू ये, चलू, अहाँके तऽ हम देख लेब, देख लेब अहाँके। अच्छा। चलू कनिया चलू। हाँ, नहीं मिले तऽ हम बतायब। हम जाइ छी। चलू। मिस कर मार दे। अच्छा ठीक है, मार दे। हाँ जाओ जाओ। बुझाइया बुझाइया सेटिंग भऽ गेलै। जखन तऽ सेटिंग भऽ गेलै तऽ आगे बात बढ़ाके बियाह कैये ली, ठीक रहतै, तब कोइ नहि रोकनाहार रहत। धाइ धाइके कागज पत्तर सैंत लै छी आ जाइ छी उएह टोल पर कनि घुमै लए। आब जाइ छियै उएह टोल पर आरामसँ घुमबै आ मौगीके पटियाके कनैतो अपना गिरहमे बान्हि लेबै। हँ।